गोर लागै छी अहाँ सबके। हम डॉली ठाकुर अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी मिथिला के प्रसिद्ध पेज नान के कहानी पर। और अहाँ सब देख रहल छी आई मिथिला के बात कुंदन के साथ के 25th episode. और आई हमर सबके सिल्वर जुबली छै और हमरा सबके साथ जुड़ल छथिन अहाँ सब जानिते छियै राधे भाईजी और साथ में छथिन कुंदन जी। और हमरा तऽ अहाँ सब चिन्हते हेबै, क्विज शो के जे होस्ट करै छियै डॉली ठाकुर, ओ हमही छियै, जे अहाँ सब हर फ्राइडे राति में 9 बजे देखब। तऽ राधे भाईजी, अहाँ से एकटा प्रश्न अछि हमर कि जखन मिथिला के बात कुंदन के साथ स्टार्ट भेल रहे, सबसे पहिल जे एपिसोड रहे, तऽ ओहियो में अहीं जुड़ल छलियै और आई सिल्वर जुबली छै, ओहियो में अहीं जुड़ल छियै, तऽ केहन लागि रहल है? ई तऽ सबसे पहिने नानी के कहानी पेज पर जतेक दर्शक जुड़ल छथि एखन वा जतेक मिथिलावासी हमरा सबके स्नेह प्रेम प्यार दै छथि, सब गोटे के हाथ जोड़ि के प्रणाम, गोर लगै छियनि और बहुत बहुत स्वागत छनि आजुक एहि लाइव एपिसोड में। और अहाँ दुनू गोटे के सबसे पहिने बहुत आशीर्वाद जे मिथिला मैथिली के क्षेत्र में एकटा नव रेवोल्यूशन क्रांति अहाँ सब अनलियै या और ई क्रांति के जे आवाज छै ओ बहुत दूर तक सुनाई दऽ रहलै या। हमरा खुशी एक एक बात के अइ जे हम जैरो में छी, हम छिपो पर छी, हम बीचो में छी। तऽ silver jubilee, golden jubilee, platinum jubilee होइत रहतै। हमर सबसे खुशी के बात अइ जे हमर नवतुरिया सब आगाँ आबि रहल छथि, हमरो से सहयोग लऽ रहल छथि और हमर सहयोग पाबि कऽ हुनका सफलता भेट रहल छनि। तऽ जते हुनका खुशी नहि छनि तकर 50 गुना नहि, 100 गुना नहि, अनंत कोटि हमरा खुशी भेटैत अइ जे हमर काज सक्सेस भऽ रहल, हमर बुद्धि विचार सक्सेस अइ। तऽ भाईजी, अहाँ तऽ मतलब दिल के बात कहि देलियै, कियाकि अहाँके आशीर्वाद तऽ सबसे ज्यादा जरूरत पड़ै छै इंसान के। और अहाँ कते बड़का हार्ड वर्कर छी और नया आदमी कतेक सपोर्ट करै छै, ई सब पैघ एग्जाम्पल एहि दुआरे नहि हेतै कि जे पहिलुक एपिसोड छलै अपन सबके, पहिलुक बेर याद हैत 1 जनवरी के अपना सब राति के छलियै, ठीक छै, और नेटवर्क इश्यू के वजह से पूरा नहि भेलै। अहाँ कहलियै कि हम जहन हम फोन करलहुँ लाइवे में अहाँ कहि देलियै कुंदन एहिसँ मोन नहि भरलै, नहि भऽ रहल छै, अगिला बेर फेर आयब हम। अहाँ एकटा नया आदमी कतेक सपोर्ट करै छियै, ओहिके लेल धन्यवाद। लेकिन भाई जे शो के फॉर्मेट छै कि अपन गाम के परिचय, कि बहुत नया नया आदमी बीच में पेज में जुड़लखिन हँ, तऽ हम चाहे छियै कि परिचय जे छै अपन अंदाज में जेना दै छियै, ओ पूरा मिथिलावासी के जरूर दियौ। आब ओना परिचय देबाक जरूरत नहि है, आब जतेक स्नेह हमरा भगवती देलथि और जतेक मिथिलावासी हमरा प्रेम देलथि, एहि प्रेम के हम 7 जन्म में नहि ऋण से चुकता भऽ सकै छी। लेकिन अहाँ पुछलहुँ तऽ कहि दै छी, हमर ओरिजिनल नाम देवकी नंदन ठाकुर अइ, राधे भाई हमर कॉलिंग नेम अइ, जेकि नानाजी के राखल नाम अइ और यह नाम हमर मंच पर में काफी प्रसिद्ध भेल। और तकरा बाद हम जे छै से C M science college Darbhanga के प्रोडक्ट रहलहुँ। नरपत नगर सकरी के पास में एकटा गाम छै नरपत नगर, जतऽ के महान स्वतंत्रता सेनानी सूर्य नारायण सिंह भेल रहथिन, ओहि धरती के हमहूँ छी बच्चा। और विगत 21 वर्ष से हम दिल्ली में अपन जीवन यापन कर रहल छी। अहाँके मिथिला मैथिली के एकटा फकरो छलै अहाँके किछु, अहाँके नाम ओ वाला। हाँ, कहै छलियै जिला मधुबनी जैन लिया राधे हमर नाम, आ भाया सकरी अछि हमर नरपति नगर निज ग्राम। तऽ ई कहै छलियै या लेल तऽ बहुते बात छै, कतेक बात सुनब, की सुनब, पूछू जे आइ अहाँके अदालत में छी, अहाँ जे पूछि सकी, 2टा वकील छी बैसल। जी डॉली जी। हाँ, तऽ अहाँके तऽ पता है कि चैती दुर्गा पूजा चलि रहल छै, शुरू भेलै आइ से चैती दुर्गा पूजा, तऽ ओहि के बारे में 2 शब्द कहियौ। नवरात्रा देखियौ, हम सब नव दुर्गा के पूजा करै छी और तकर सफलता भगवती एहन देलखिन जे मिथिला में मिथिला पेंटिंग के क्षेत्र में 9टा पद्मश्री भेटलै और 9 महिला के भेटलनि। एहिसँ पैघ नव दुर्गा के पूजा हमरा सबके की भऽ सकैया और एकर फल और की भऽ सकैया। एकटा क्षेत्र में 9टा महिला के पद्मश्री के पुरस्कार आइ धरि शायद नहि हमरा बुझाइया भारत के इतिहास में एहन छै, और जे अहाँके हमरा भेटल यह सबसँ पैघ हमर सबके पूजा के फल अइ। और एहि के लेल हम सब तन मन धन से लागल रहै छियै, खूब पूजा करै छी भगवती के, आसने दुर्गा करै छी, चैतियो दुर्गा करै छी, दुनू में। बहुत बहुत बढ़िया बात। तऽ एकटा भगवती गीत भऽ जाय हमरा से सुनब? हाँ, हाँ, हाँ। जी, जी। अच्छा ठीक छै, हम सुना दै छी दुनू। विक्रम बिहारी जी के आवाज में हमर लिखल 2018 में एपी प्रोडक्शन से आयल छल। दू लाइन सुनबै छी, हमरा गाबऽ नहि अबैया, बेसुरा बेताला आदमी। ममता तोहर अनमोल छगे मैया, ममता तोहर अनमोल हो, ममता तोहर अनमोल छगे मैया, ममता तोहर अनमोल। कनियो आँख के ओझल होइ छै भऽ जाइ छी निष्प्राण गे, भऽ जाइ छी निष्प्राण गे। कनियो आँख के ओझल होइ छै भऽ जाइ छी निष्प्राण गे, भऽ जाइ छी निष्प्राण गे। अमृत सिंचित करुणा तोहर के दऽ सकतै आन गे, के दऽ सकतै आन गे। नोर सँ भीजल कपोल गे मैया, ममता तोहर अनमोल हो, ममता तोहर अनमोल छगे मैया, ममता तोहर अनमोल। और राग द्वेष नहीं तोरा मन में, सब एक समान। भाईजी अहाँके आवाज रिपीट भऽ रहल आवाज आवाज रिपीट भऽ रहल है। ब्लूटूथ ब्लूटूथ के ऑफ कऽ के ऑन करियौ फेर से। ब्लूटूथ के कारण एना भऽ रहल है। जी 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 तबे म्यूट कऽ लिअ, म्यूट कऽ लिअ, तबे सही भऽ जेतै। जतेक आदमी जुड़ला, जतेक आदमी जुड़ला, वीडियो के शेयर वीडियो के करियो, ज्यादा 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 पहुंचेबियो। आ राधे भाईजी के जते पब्लिक प्लेटफॉर्म छै तकरा जाके फॉलो कऽ दियौ, जे सब नहि केने छी। हमरा पता है कि अहाँ सब सब जानिते हेबै राधे भाईजी के, लेकिन तैयो जे नहि जानै छियै या फिर नहि चिन्हने छियै, नहि फॉलो केने छियै ऑनलाइन, तऽ जाके फॉलो कऽ दियौ। हमर सबके पेज नानी के कहानियों के फॉलो कऽ देबै, यूट्यूब के सब्सक्राइब कऽ देबै। लाइव के जल्दी से जल्दी शेयर करियौ। आइ हमर सबके सिल्वर जुबली अछि। आवाज बहुत आवाज बहुत कम रहल। आवाज बहुत प्रॉब्लम कर। भाईजी अहाँ भाईजी अहाँ रिज्वाइन रिज्वाइन करू, करू, फेर फेर से अखनो आवाज आबि रहल आवाज छै। आबि रहल छै की? बहुत ज्यादा प्रॉब्लम आबि रहल छलै आवाज में। अहाँ म्यूट भऽ गेलहुँ। जाबे तक भाईजी जुड़ै छथिन ताबे तक अहाँसँ एकटा प्रश्न अछि। सुनै छियै? Mute mute mute. हाँ। तऽ अपन पेज के 25वां एपिसोड चलि रहल अछि, केहन लागि रहल है अहाँके स्पेशली? हमरा तऽ बहुत हमरा बढ़िया तऽ बहुत बढ़िया लागि लागि रहल यऽ। रहल। हमर आवाज बहुत हमर ज्यादा आवाज रिपीट बहुत ज्यादा आबि रिपीट रहल आबि छै। आवाज रहल अपने छै। सुनि आवाज रहल अपने छी। सुनि रहल छी। तऽ अहाँ हेडफोन हटा दियौ। हम हेडफोन हटा हम हेडफोन देलियै। हटा देलियै। अच्छा, पता नहि इशू किया पता भऽ नहि रहल इशू किया छै। भऽ रहल छै। हमरा अहाँके आवाज ठीक आबि रहल है। दर्शकों के ठीके दर्शकों अबैत के हेतै। ठीके अबैत हेतै। हाँ। हाँ। तऽ हमरा कहलहुँ बहुत नहि हमरा अहाँ बहुत 25th लागि रहल एपिसोड कि 25वां एपिसोड 25वां अपन सबके एपिसोड भऽ अपन रहल सबके छै भऽ रहल छै मिथिला के बात मिथिला के कुंदन के बात साथ कुंदन के साथ के। हम राधे भाई के हम फिर से राधे भाई ज्वाइन के करऽ फिर से चाहै ज्वाइन छियै। करऽ चाहै छियै। हाँ हाँ, देखिए एक बेर। आब देखियौ तऽ जी आब भाईजी। रिपीट नहि ने भऽ रहल अछि? आब आवाज ठीक आबि रहल है। इशू भऽ जाइ छै। किया केना भऽ रहल? अखने सब किछु अखने ठीक सब छलै, किछु लेकिन ठीक छलै, जखने लेकिन फेर जखने भऽ फेर जाइ छै, कोनो भऽ इशू जाइ नहि छै, छै। कोनो इशू नहि छै। ठीक भऽ जेतै फेरो। तऽ भाईजी, अहाँ से एकटा भाईजी, अहाँ सवाल से छै। एकटा सवाल छै। हमर आवाज अहाँके हमर रिपीट आवाज आबि अहाँके रहल यऽ रिपीट ने? आबि रहल यऽ ने? नहि, हाँ, हमरा ठीक आबि रहल यऽ। हमरा अहाँ ठीक टा के आबि ठीक रहल अहाँ आबि टा रहल के यऽ, ठीक आबि रहल लेकिन लेकिन बाकी सबके बाकी दिक्कत भऽ सबके रहल तऽ मतलब जे सब हेडफोन में सुनै छथिन हुनका सबके कनि प्रॉब्लम होइत हेतै, जे सब बिना हेडफोन नहि के नहि छथिन। नहि, नहि नहि हेडफोन के नहि, बावजूदो हेडफोन के आबि रहल छै। बावजूदो आबि रहल छै। हमरा तऽ ठीक आबि रहल यऽ, पता नहि किया। भाईजी, अहूँ भाईजी, अहूँ अहूँ ब्लूटूथ ब्लूटूथ हटा अहूँ लिअ ब्लूटूथ तऽ हटा हमहूँ लिअ तऽ हेडफोन हमहूँ हटा लै हेडफोन छियै। हटा लै छियै। हटा लेलियै। अभी अखन अभी आबि रहल छै अखन आबि रहल हाँ, एखन आवाज आबि रहल एकदम बढ़िया। हमर तऽ अहाँके तऽ हमर तऽ ठीके अहाँके आबि तऽ रहल ठीके आबि रहल यऽ, हमर रिपीट आबि रहल अहूँ के रिपीट ठीक आबि आबि रहल छै। रहल यऽ। एक मिनट, हम एक मिनट, हम अहाँ होस्ट करू, अहाँ हम होस्ट करू, हम ओके, तऽ जे सब लाइव में जुड़ि रहल छी, लाइव के शेयर करियौ जल्दी से जल्दी। आर I हमर सबके पेज के मिथिला के बाद कुंदन के साथ के 25th episode अछि, जेना कि अहाँ सब पोस्टर देखने हेबै। आर I के स्पेशल गेस्ट छथिन हमरा सबके साथ राधे भाईजी, हुनकर लिखल बहुत सुंदर सुंदर गीत अहाँ सब देखबै यूट्यूब के माध्यम से, फेसबुक के माध्यम से। आर बहुत सुंदर सुंदर फकरा, कॉमेडी, स्टेज शो सब बहुत करै छथिन ई भाईजी। आर स्पेशली एखन अप्रैल में पूरा बुक छथिन, बहुत सारा फंक्शन के मतलब डिमांड चलि रहल छै हिनकर। आब हमर की आवाज आब ठीक हमर छै ने? आवाज ठीक छै ने? हाँ। अहाँ हेडफोन अहाँ यूज करू, हेडफोन अहाँके यूज करू, तरफ से इशू तरफ से आबि इशू अहाँके तरफ से अहाँके रिपीट तरफ आबि से रहल रिपीट छै। आबि रहल छै। हमर ब्लूटूथ अगर यूज करबै ने तऽ बाई चांस अगर ककरो फोन एलै तऽ प्रॉब्लम भऽ जेतै, ऑटो कोनो रिसीव दिक्कत भऽ नहि कोनो छै, जेतै। लेकिन दिक्कत नहि छै, रिपीट लेकिन रहल रिपीट छै। रहल छै। ठीक छै। ठीक छै। जतेक आदमी जुड़लहुँ, वीडियो के शेयर करू। किछु टेक्निकल इशू जे छै बार बार आबि रहल छै, चलते हमरा सब किछु परेशानी भऽ रहल यऽ। और आब आवाज ठीक अबैया? आब ठीक छै आब ठीक भाईजी अबैया आवाज? आवाज? हाँ हाँ, आब ठीक है। जी, तऽ भाईजी, हमर ई छै आब कि सबके 1 जनवरी सबके याद रहै छै, ठीक छै? जी लेकिन जी ककरो आइ अपन सबके सबके हिंदी दिवस हिंदी के हिसाब दिवस से, के हिंदी हिसाब के से, हिसाब हिंदी से के हिसाब एक से एक तरीका एक से देखल जाय, नव वर्ष आइए शुरू भेलै, विक्रम संवत 279 समथिंग छै, ठीक छै? तऽ ओहिके बारेमे किछु कहियौ अपन। हिंदी वर्ष, नव वर्ष के एहि बेर जे छै क्रेज देख रहल छियै पिछला कई साल से बहुत बेहतर तरीका से एहि बेर जा रहल छै। ओकर कारण छै जे आब धीरे धीरे लोक सनातनी भेल जा रहल अछि। अपन सनातन धर्म के जे हमर सबके जे विधि विधान अइ, जे हमर सबके अपन वर्ष अइ, मासिक अइ, हमर सबके आश्विन, कार्तिक, अगहन, पूस, जनवरी, फरवरी थोड़े अइ, तऽ ई जे छै से आब लोक धीरे धीरे अपन औकात बुझि रहलखिन यऽ जे हमर ई औकात अइ और एकरा सहेजऽ के, और ओकर नीक परिणाम आबि रहल छै जे आब देख रहल छियै जे अहू नव वर्ष के लोक बधाई दऽ रहल छथिन। पहिने आइ से 10 साल पहिने, 15 साल पहिने ई गप नहि छलै, एतेक जागृत लोक में नहि छलै। जी भाईजी। इको एक्चुअली एखनो इको एखनो आबि रहल अइ? नहि नहि, डॉली जी के ऐड कऽ रहल छै, ओकर बाद इको आबि रहल छै, अदरवाइज नहि आबि रहल छै। तऽ हुनका कहलखिन ओ वेट करे के बाबू। लेल। ठीक छै डॉली जी, कनि वेट करू, किछु सवाल लऽ लै छियनि, ठीक छै? तऽ सबसँ बड़का एकटा मतलब किछु टेक्निकल एरर पर केओ किछु नहि कऽ सकै छै, पहिलेये प्रैक्टिस करलियै। तऽ भाईजी, आब सबसँ हमर एकटा सवाल यऽ, ठीक छै, कि अखन के टाइम मे अहाँ देख रहल छी सौंसे विद्यापति समारोह अहाँ सब अटेंड करै छी, आइयो बोकारो मे विद्यापति समारोह चलि रहल छै, ठीक छै? और सौंसे हरेक जगह जे छै नवंबर से दुर्गा पूजा के बाद से देखल जाय तऽ मई जून तक विद्यापति समारोह चलि रहल छै। लेकिन हम किछु किछु विद्यापति समारोह में पहुंचलहुँ और सबको बता दी कि 8म दिन पहिलेयो हम और राधे भाईजी एके संगे छलहुँ। राधे भाईजी मंच पर छलखिन, हम नीचा में छलहुँ, ठीक छै? ऐसा हम साथ में बैसल छी तऽ हमर बहुत सौभाग्य यऽ। तऽ भाईजी, किछु हमरा कमी लागि रहल है विद्यापति समारोह के आयोजन में, ठीक छै? हम हरेक चीज कमी के नजर से नहि देखब, लेकिन ओतऽ जे छै मतलब मनोरंजन कम, विद्यापति जी के चर्चा कम, लेकिन एकटा लगै छै कि पॉलिटिक्स एकटा कार्यालय ओतऽ स्टार्ट भऽ गेलै। हम एक कलाकार छी, ओना नहि बजबाक चाही, लेकिन लेकिन सब सब संस्था एहन नहि छै। एहन नहि छै। जी जी। फेर इको आबऽ लागल। हाँ, नहि तऽ सब रिमूव कऽ संस्था देबै। एहन नहि छै। बहुत एहन संस्था छथिन जिनकर उद्देश्य मात्र मिथिला और मैथिलीए के आगाँ बढ़ाबऽ के छनि। विद्यापति समतुल्य जे कवि छथिन हुनकर सबके ओकर कारण छै जे आइ देखियौ चंदा झा जी के उत्सव मनायल जाइ छनि, अयाची मिश्र के उत्सव मनायल जा रहल या विद्यापति के सेहो। लेकिन किछु संस्था एहि चीज के लेल एखन नव नव क्रिएट होइ भऽ रहल छथि, बनि रहल छथि। हुनकर मूल मकसद छनि 2 साल करू विद्यापति पर्व समारोह, तेसर साल में पब्लिक के बीच में विद्यापति बाबा के फोटो मंच पर लगा देबै, 5टा कलाकार बजा लेब, ओकरा नाम पर में दर्शक आबि जायत, ओहि दर्शक के भरि राति अहाँ कहियौ जे फलना पार्टी से हम फलना नंबर वार्ड से ठाढ़ भेलहुँ हँ, अहाँ सब हमरा भारी बहुमत से जीतायब। हाँ, बाबा विद्यापति पाछा में बैसल तैं नाम ली विद्यापति ये दीप जरौलनि धीरे धीरे सिसकि रहल, इतिहासक पन्ना पर सगरो दर्द मैथिलीक टहकि रहल, संविधान सम्मानित भाषा तैयो मैथिली कुहरि रहल, दुर्बल के सम्मान दहन लेल आगि कुमानिक लहकि रहल। हमरे लिखल कविता लोक के ई जे कहि देबनि तब तऽ टीस मारतनि, तऽ ताहि दुआरे नहि बजै छी। तखन कतौ कतौ बर्दाश्त के सीमा पार भऽ जाइ छै तऽ बाजि दै छियै मंच सँ, जेना अहाँ देखने हेबै। अहाँके आवाज आब ठीक यऽ, ठीक छै, सब किछु ठीक। हाँ, आब ठीक छै। जी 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 भाईजी, अहाँ कहियौ। तऽ अहाँ देखने हेबै विगत दिन किछु दिन पहिनैयो अहाँ देखने हेबै जे ओहिठाम हमरा तामस उठि गेल अंत में, ततेक ओ हुअ लगलै पार्टी पॉलिटिक्स, विद्यापति बाबा के मंच पर में हिंदी में भाषण देनाइ शुरू। तऽ हमरा ई चीज नहि बर्दाश्त हैत भाई, हमरा एहन पाइ नहि कमेबाक यऽ। हाँ, अहाँ जे कहलियै से हम सुना दै छी सब मिथिलावासी के। राधे भाईजी कहलखिन कि आब ई सब नहि हेबाक बंद चीज करू, के लेल। ठीक छै, नहि तऽ हमसब मंच से खुद उतरि जायब। अहाँ एतेक बोल्ड स्टेप ओतऽ लेलियै, बजलियै, ओहिके कार्यक्रम भऽ पेलै। हमसब एकटा एज ए दर्शक बतबै छी, ओतऽ पोस्टर में छलै विकास जी के नाम, ठीक छै, माधव भाई जी के नाम, राधे भाई जी के नाम, ओतऽ जाके देखै छियै तऽ हुनका पाग डोपटा ई सब बड़ा बेइज्जती लोग, कलाकारो के से बेइज्जती होइ छै, कियाकि अहाँ कलाकार के बजा रहल छी गाम से। जी जी, सबसे बड़का गप कही कुंदन, जे कलाकार के ऊपर ई 50,000 लोक आयल छलै, 20-30,000 40,000, ओहि पब्लिक के बीच में कलाकार के सम्मान नहि भेलै। बुझलियै? ओहि कला एतेक दूर से कलाकार सब आयल रहे, एकटा मोमेंटो तक नहि घर लऽ कऽ जाय गेलै। एहन नहि हेबाक चाही। विद्यापति पर्व समारोह में कोनो कलाकार, हम सब तऽ हम तऽ नहि डिमांड नहि करै छियै, जे अपने संस्था दै छथि हाथ उठा कऽ लऽ कऽ अबै छी, लेकिन कम से कम मान सम्मान में कमी नहि हेबाक चाही। कियाकि जे कलाकार अहाँ से पैसा के नहि कोनो बात, जे प्रोफेशनल छै, एहि से ओकर जीविका चलै छै, ओ अहाँ से कोनो बिना पैसा के मांग केने कोनो डिमांड के पहुंच रहल है, तऽ कम से कम आदरो से गेलै, सम्मानो से गेलै। तऽ ई सब चीज मंच पर में देखै छी। हाँ, ओहि मंच पर हमरा सम्मान भेट गेल रहै भाई, झूठे किया कही, हम पहिला एंट्री हमर छलै तऽ हमरा पाग डोपटा की नाम छै मोमेंटो भेटल रहै, जे बात छै। हम तखने हमरा संग अनिल भाई छलथि, गाड़ी लऽ कऽ गेल, हुनका देलियनि, ओ कार लऽ जाकऽ राखि देलखिन। लेकिन बाकी कलाकार राधे पहिले चढ़लै तऽ राधे भाई कऽ कऽ हुनका, आ तकरा बाद ओ कलाकार सब जे आयल रहथिन बिहार से, तऽ केओ उम्हर से तऽ केओ उम्हर से, तऽ की कहि सकै छी कुंदन? और दिक्कत ई छै, एकटा और कलाकार के लेल प्रॉब्लम छै भाईजी, अहाँ ओते दूर से बजा रहल छी, एकटा गीत गबेबै छी, जते काल अहाँ जे पाग डोपटा बटै छियै ओते काल नया कलाकार से 3टा गीत सुन लियौ स्टार्टिंग फेज में, तऽ अहाँ ओते दूर दूर से बजा के कलाकार के प्रॉपर अहाँ टाइम नहि दऽ रहल छियै, तऽ कलाकार के कॉन्फिडेंस बढ़तै कि घटतै ओहिसँ? इहो सोचबाक चाही ऑर्गेनाइजर सबके। देखियौ, होइ छै कि कलाकार के तऽ बजायल जाइ छै भीड़ जुटबऽ लेल, कलाकार के नाम पर भीड़ आयल। हम एकटा गप कहै छी, केओ जे कहतै ई बात जे हे यौ फलना नेता अबै छथिन, फलना पार्षद एथिन, फलना MLA अबै छथिन, फलना MP अबै छथिन, अहाँ सब चंदा दियौ 11,000 21,000, के देतै से कहू? सही बात छै, देतै? लेकिन ओहिठाम कहै छै कि जे माधव राय अबै छथिन, कुंज बिहारी जी अबै छथिन, रंजना झा अबै छथिन, पूनम जी अबै छथिन, तऽ लोक चंदा दै छै ओहि कलाकार के नाम पर। बिल्कुल। आ ओही कलाकार के मंच पर में कोनो मोजर नहि। हुनका बैसा दियौ ग्रीन रूम में आ अपने मंच पर में चढ़ के विद्यापति बाबा के फोटो लगा लिया, कहियो कि इस बार हम इस वार्ड से खड़े हुए हैं, आप लोग हमको इस बार जरूर भारी बहुमत से जिताइएगा। सरकार विद्यापति बाबा के बकैस दियौ, कम से कम मैथिली बाजू हो जे बाजब से, नहि तऽ घेट कटिए आइ रे दुनिया। तऽ हम ओहिठाम रहै छी, बौक बौक भऽ जाइ छी, बौगला जकाँ तकैत रहलहुँ, हे विधाता की भऽ रहलैया। हाँ तऽ भाईजी जेनाकि स्टेज के बात चलि रहल छै, स्टेज फंक्शन के बात, तऽ अहाँ साथ बहुत फीमेल आर्टिस्ट सब जे सेहो परफॉर्म करै छथिन, तऽ पब्लिक मे फीमेल आर्टिस्ट सब के लेल केहन सोच छै? कियाकि हमहूँ एकटा आर्टिस्ट छी, हमहूँ परफॉर्म करै छी स्टेज सब पर, तऽ हमरा एखन तक कोनो नेगेटिविटी फेस नहि करऽ पड़ल है। तऽ अहाँ के साथ जे फीमेल आर्टिस्ट सब रहै छथिन, कि हुनका लेल किछो प्रॉब्लम होइ छै? कने मने तऽ होइत रहै छै। बजेनाइ, ताली बजेनाइ, ई सब प्रकार के श्रृंगार लता मंगेशकर जी कहने रहथिन, गोलोकवासी भेली, ओ कहने रहथिन जे ई श्रृंगार होइ छै अकरा। हाँ, लेकिन क्यों जे अगर बदतमीजी करते, चाहे वो लाख पब्लिक के बीच में किया नहि रहे, तऽ हमरा सनक अनाउंसर ओकरा ओहिठाम घुसि कऽ मारबै। बदतमीजी नहि ककरो। हाँ, यत्र नार्यस्य पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता, जतऽ नारी के, हाँ ठीक छै, ई गुण छै, ओ अपन गुण के प्रदर्शित कऽ रहलैया। गुण के प्रदर्शित करऽ के मतलब अहाँ फब्ती कसबै तऽ मुँह धऽ कऽ छुड़ि देब, सिंपल बात। आ बहुते ठाम हम एहन तऽ हमरा सब कहैया जे राधे भाई आक्रामक उद्घोषक छथिन। ठीके आक्रामक उद्घोषक छी। मंच पर में हम प्रोग्राम करऽ लगलहुँ तऽ अपन संस्कार के बेच लेलियै की? एहन देखलियै हम बहुत ऑर्केस्ट्रा सब जे होइ छै गाम पर, तऽ ओहिमे बहुत ज्यादा प्रॉब्लम भऽ जाइ छै, मारपीट तक बात चलि आबै छै। अगर जतऽ फीमेल आर्टिस्ट या ओ डांसर हो या फिर सिंगर हो, तऽ ओहिमे बहुत ज्यादा प्रॉब्लम भऽ जाइ छै। ओकर कारण छै ओहिमे डॉली हम एहिठाम रोकब। ऑर्केस्ट्रा वाला सबके परफॉर्मेंसो जे होइ छनि, ड्रेसो जे हुनकर होइ छनि, हुनकर जे गीतो नाद के स्टाइल होइ छनि, टिप टिप बरसा पानी, मुँह फुला दे, किया जरूरी छै ई केना? ई मिथिला मे आबि कऽ मैथिली मे जतेक एखन धरि छथि सब संस्कारी छथि, सम्मान पबै छथि। आशिति के जनै छियै? जी जी जानै छी, बलदेव झा भाईजी के बेटी, बलदेव भैया के बेटी, तपन भैया के बौआ अक्कू अक्षिता, ई सब हमरा सबके संगे मंच पर अबै छै। हमर बेटी हमरा सामने में अपन गुण के प्रदर्शित कहै छै, ओकरा हम मतलब मंच पर में हम एतेक सम्मान, ओकरा जतेक सम्मान भेटै छै एकटा सिंगर के नहि सम्मान भेटै छै जल्दी। तऽ ओहि हिसाब के मेंटेनेंसो राखऽ पड़ै छै, सिंपल बात। सबसे पहिने चीज खर्च, हाँ चर्चा के लिए खर्चा करना पड़ता है। आ सबसे सौभाग्य के बात छै भाईजी कि असिति के नाम लेलिए, अक्कू के नाम लेलिए, सब ओहि पेज पर परफॉर्मेंस देने छथिन। हम सब बिल्कुल फोनो पर बातचीत होइत रहिए, सब बहिने छी हमर। लेकिन सबसे इम्पोर्टेंट चीज छै कि एतऽ लड़कियों के अपन मर्यादा समझऽ पड़तै। मिथिला जे छै अपन जे मेंटलिटी, अपन जे कल्चर छै, ओहि हिसाब से परफॉर्मेंस देबऽ पड़तै। आब केओ जाके स्टेज पर जाके भोजपुरी गीत पर डांस करतै तऽ एतऽ पब्लिक छियै, ठीक छै, तऽ ओहि हिसाब से रिएक्शन आबि जाइ छै। हम तऽ लीड निकालि देने छियै मोबाइल के, जहाँ शुरू भेलै कि एके बेर कुदलियै मंच पर में, मोबाइल में से लीड खींच देलियै, ओ जे पिन लागल रहै से खींच देलियै, भऽ गेल। आ तकरा बाद माइक उठा के जे कहलियै से तऽ अहाँ बुझिते हेबै जे हम कोन मियाद के व्यक्ति छी। तऽ तें ई सब नहि, मिथिला छै, बहुत मिथिला में गीत छै, बहुत चीज छै, ओहि पर में नृत्य के प्रस्तुति करबाक लेल करू ने। सबगोटे सम्मान के निगाह से अहाँके देखता, भरि देह कपड़ा पहिरबाक चाही। अगर ई चीज नहि हेतै तऽ फेर अभद्रता के प्रदर्शन करबै तऽ लोक अभद्र, ई तऽ कहलकै जे this world is blind has few sinner, तऽ एहिठाम तऽ देखनाहर बड कम छै ने, सब अन्हरे छै। बिल्कुल, तैं लऽ कऽ हाँ भाईजी और कहल जाओ सबसे संतुष्टि भेटल ने? ने हमरा संतुष्ट रहिते छी, हम हमेशा संतुष्टे रहै छी, डॉलियो जी संतुष्ट हेथिन है, ठीक छै। खूब हम तक जी भाईजी बेटी खूब बढ़ चढ़ के आबो, बढ़ चढ़ के आबो। हाँ तऽ हम अपन करियर के एखन स्टार्टिंगे कऽ रहल छी ने, ताहि दुआरे अहाँ से जानऽ चाहलहुँ कि स्टेज फंक्शन सब पर की सब होइ छै। ओहि दुआरे पहिले से जान लेनाइ बढ़िया होइ छै। भाईजी के मैसेज ओकरा एकटा सिस्टमेटिकली ढंग से ओकर प्रस्तुति दियौ, पहिल बात। दोसर बात, गार्जियन लेस भऽ कऽ कखनो नहि प्रोग्राम में जाउ या कतौ। जी वीडियो रुकि गेलै ने भाईजी के? हमके मैसेज आबऽ लगै छनि। कोनो नहि, भाईजी कहि रहल छथिन कोनो भी प्रोग्राम करू, ठीक छै, गार्जियन केओ ने केओ रहबाक चाही। अहाँ मतलब बिना हाँ, स्पेशली लड़की सबके साथ, जे सब देख रहल छी, जे सब चाहि रहल छी कि स्टेज पर सिंगिंग या फिर डांसिंग अगर करऽ चाहै छी तऽ अपना साथ कोनो गार्जियन के जरूर राखू, कियाकि ओ अपनो सेफ्टी रहै छै आर गार्जियन रहला से बढ़िए रहै छै एकटा। जी जी, अब भाईजी के फेर हाँ, ये भाईजी ज्वाइन भऽ गेलखिन। जी जी जी, तऽ भाईजी हमर सवाल ई छै अहाँ से कि विद्यापति समारोह के बात नहि, अहाँ कंटिन्यू करू भाईजी, ठीक है? 3 आदमी छियै ने कनि। मिथिला में जतेक बेटी आइ गाबि रहल छथिन, चाहे जतेक बेटी आगा बढ़ि रहल छथिन, ओहिमे 90% पिताए के योगदान से आगा छथि। चाहे ओ मैथिली ठाकुर होत, चाहे ओ जूली झा होत, चाहे ओ पूनम मिश्रा होत। हाँ, एक दूटा छथि जे हस्बैंड के सहयोग से ओ आफ्टर मैरिज गेनाइ शुरू केलखिन, चाहे ओ आगा बढ़लथि, नहीं तो बाकी के सबके पिता के हुनके छत्र छाया में ओ बेटी आगा बढ़लै है और हम देखलियै है। हाँ, हमरा में किछु उल्टा छै, हमरा माँ बेसी सपोर्ट करै छै, हमर माँ बेसी सपोर्ट करै छथिन एहि सबमे। अच्छा कोई बात नहीं, वो सब भऽ जेतै, ओहि सबके कोनो बड़का पैघ बात नहीं। भाईजी अपना विद्यापति समारोह पर बात करलियै, लड़की के सेफ्टी पर बात करलियै, ठीक छै? अखन देखियो जे नगरी के स्वर्ग कहल जाइ छलै, ठीक छै, दरभंगा, मधुबनी, सहरसा, सुपौल, आब ओ भऽ गेल है एकटा क्राइम के अड्डा। कोनो एहन दिन 4-5 दिन पर नहि होइ छै ओतऽ रेप नहि भऽ रहल छै, मर्डर नहि भऽ रहल छै, जरा नहि रहल छै, एहन एहन चीज सब भऽ रहल यऽ। हम बहुत बेर पेज पर कहने छी कि rape word, gang rape word मिथिलावासी नहि बुझै छलै, ठीक छै? आब ओहन एहन गतिविधि सब जे छै आब अपन दरभंगा मधुबनी में क्राइम भऽ रहल, ओहि पर अहाँ की नजरिया यऽ? केहन तरीका एहन क्राइम पर की कहऽ चाहै छी अहाँ? नहि, क्राइम पर की कहब, मोन बहुत ई सब मैटर में चर्च करब तऽ फेर बहुत इमोशनल भऽ जाइ छी। जे मतलब की भऽ रहलैए दरभंगा मधुबनी दुनू शहर के, ई समझ में नहि आबि रहल छै। पहिने सुनै छलियै मुजफ्फरपुर में ई घटना होइ छलै, मोतिहारी में होइ छलै, चंपारण में होइ छलै, आइ देख रहल छियै डेली एकटा ने एकटा। ई प्रशासन के निकम्मापन छै। हम मंच पर में हास्य में कहै छियै कुंदन, जे पुलिस शब्द स्त्रीलिंग, पुलिस के वर्दी स्त्रीलिंग, पुलिस के रिवॉल्वर स्त्रीलिंग, पुलिस के जीप स्त्रीलिंग, पुलिस शब्द स्त्रीलिंग। कहियो अखबार में नहीं देखने हेबै लिखल पुलिस आता है पुलिस जाता है, पुलिस आती है पुलिस जाती है। तो जे स्त्रीलिंग छै हुनका सँ तो भाई आबऽ में टाइम लगै छै, ओ घटना के अंजाम तक तो जी, तो हुनका आबऽ में टाइम लगै छै। प्रशासन के निकम्मापन छै, तैं लऽ कऽ ई हम एहि पर मे किछु नहि कहब। जी जी डॉली जी, ई गंदा गप भऽ रहलैया, लोक सन पतरा जकाँ मारल जा रहलैया आ प्रशासन के कोनो प्रकार के टेंशन नहि भऽ रहलैया। नीतीश कुमार आराम से नींद लऽ रहल छथिन, तऽ ई सब की कहि सकै छी? नीतीश कुमार जी एखन दारू पर लागल छथिन, बस आर किछु नहि। तऽ ओ देखियौ, एकटा गप कहै छी बौआ, कोनो चीज के अहाँ जतेक नुकाबऽ के प्रयास करबै, लोक के जिज्ञासा ततेक ओहि के पाछा बेसी बढ़ल चलि जाइ छै। वएह भऽ रहल है बिहार में। जहिना भगवान के अहाँ पूजा करै छियै ने, तऽ कहै छियै मन में आँखि बंद करै छियै तऽ देखै छियै राधा कृष्ण के फोटो छनि, मन में आँखि बंद करै छियै तऽ देखै छियै हनुमान जी सामने में छथि। तहिना ओ भक्ति भेलै। आ एखन बिहार में शक्ति छै, आँखि बंद करियौ, मोबाइल में नंबर निकालि कऽ फोन करियौ, घर पर में ठाकुर जी दर्शन दऽ देता। बोतल, गिलास, नमकीन, पानि सब किछु संग देखाई नहि दै छै, लेकिन उपलब्ध सब ठाम छै। भगवान वाला हाल छनि भक्ति। भूत जेना काज करै छै, भगवान नहि कहि सकै छै, कियाकि ओ तऽ भूत वाला चीज आबि गेलखिन, भगवान ओहन नहि कऽ सकै छथिन। विनाश काले विपरीत बुद्धि। ओ नीतीश कुमार के अपने नहि चलऽ आबि रहलनि यऽ, तैं लऽ कऽ लोक के उलझा कऽ मारि देथिन। एहि सब पर मे नहि हमरा बजबाक, ई सब कमजोरी छनि हुनकर सबके, लेकिन हम अपन नुकसान अपने कऽ रहल छथि। जी भाईजी, एकटा चीज और छै, जहन अपना सब क्राइम पर बात करलियै, शराब पर बात करलियै, तऽ लागि रहल छै सही में अपना सब मिथिला विकास पर बात कऽ रहल छियै। लेकिन जहन एकटा सवाल आबि जाइ छै मिथिला के लेल, बार बार हम हरेक बेर पूछै छियै कि भाईजी अहाँ सब स्टेज शो करै छियै, यूट्यूब एकटा जरिया छै, लेकिन कतौ ने कतौ एकटा टीवी चैनल के, जेना अपना सब एखन बैसल छियै, एकटा टीवी चैनल पर बैसतियै या और तरह के नीक तरीका से सेटअप रहिते, तऽ एकटा मिथिला में टीवी चैनल कमी कते खेल रहल छै मिथिलावासी के? ओकर कमी खलै छै कि एकटा सबसे पहिने नहि है कोनो, और डीडी मैथिली तऽ भऽ सकै छै। बिल्कुल। और कोनो चैनल के लेल चल भाई, लेकिन डीडी मैथिली जब सब भाषा के छै तऽ हमर डीडी मैथिली कियाक नहि भऽ सकैया? एहिके लेल आवाज के और कोनो चैनल के लेल नहि सोचऽ के जरूरत छै। डीडी मैथिली ओपन भऽ जाउ, हमरा सबके आधा कष्ट दूर भऽ जेतै। बिल्कुल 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 बिल्कुल। तऽ ओहि लेकिन लोक नहि सबके करे आगाँ के लेल आबऽ पड़तै सबसँ पहिले तऽ। हँ निश्चित, आगा के एतै? सब अबै छै, एकटा टोली बना लेलक, एम्हर ई हम फल्ला कऽ देबै, हम ई अथी भेलहुँ यूनियन, तऽ ई सेना, तऽ ई अथी की नाम छै, किदन कहाँ सब खुलि जाइ छै, तऽ फेर काज नहि भऽ पबै छै जे मूल लक्ष्य जे रहै छै। अपना एतऽ एकटा चीज अहाँ देखने हेबै, केओ टारगेट लऽ कऽ चलल आ अधे रास्ता में जाकऽ ओ टारगेट 6 दिशा में बटि जाइ छै, ओ मंजिल तक पहुँची। इएह ई मिथिला में सबसँ पैघ कमी छै आ कमजोरी छै, आ ई बाहर के लोक बुझि गेल छै जे एकरा भजा भजा कऽ खा रहलैया, तऽ मिथिला राज्य के बाते नहि होइ दै छै। बिल्कुल भाईजी, ई जे अहाँ सवाल कहलियै ने, ई सवाल एकटा बहुत ज्यादा इम्पोर्टेंट छै कि दीदी मैथिली ई चीज के पाछू ध्यान। किछु दिन पहिले हवा उड़ल छलै बिफोर you Maithili. बौआ दूटा चीज, दूटा चीज, डीडी मैथिली और संगे संग प्राथमिक शिक्षा में मैथिली। हम हरेक मंच से डिमांड करैत, प्राथमिक शिक्षा में जे मैथिली हेतै ने, बच्चा जे मैथिली 5वीं तक पढ़नाइ शुरू कऽ देतै, अपने आप अपन मातृभाषा के चिन्हऽ लगतै, अपन मातृभाषा के प्रति ओकर। अइयो एकटा गप कहू, विदेशी भाषा इंग्लिश से बच्चा बाप बाप कऽ कऽ पढ़ै छै, आ मैथिली अपन माय के भाषा नहि पढ़तै? बिल्कुल पढ़तै भाईजी, सही बात कहि रहल छी। तऽ ई बहाना छै एकटा जे मतलब धियापुता पढ़बे नहि करतै। रे भाई खाय ला देबही नहि आ कभी खेबे नहि करै छै। नहि, ई वाला चीज बहुत प्रॉब्लम छै। जेनाकि आरो बंगला लैंग्वेज छै, बहुत सारा लैंग्वेज छै, ओ सब लैंग्वेज अपन मातृभाषा के बहुत प्रेम करै छै। अपना सबमे मैथिली मे की छै कि अपने घरे के लोक सब कहै छथिन कि मैथिली नहि नीक छै, इंग्लिश सीख, हिंदी में बात कर, घरे में हिंदी में बात होइ छै, तऽ मैथिली केना भऽ सकै छै? जखन घरे में हमसब हिंदी इंग्लिश बजबै तऽ मैथिली तऽ छोड़े दियौ। तहन हमर एकटा कविता छलै डोली, गोर लगै छी नमस्कार हाय हेलो भऽ गेलै, आब तऽ गामो के महींस बफेलो भऽ गेलै। पहिने माय बाबू छल सबहक, आब भेल मम्मी पप्पा, सोचैत रहै छी बाहुबली के किया मारलक कटप्पा, पहिने घर में शेर छलै से किलो भऽ गेलै, आब तऽ गामो के महींस बफेलो भऽ गेलै। ई हमर कविता छलै। भात राइस भेल वाटर पानी, भात राइस भेल वाटर पानी, अधकट्टी भेल अंगा, फाटल चीटल नोचल भोमरल वस्त्र जेना भिखमंगा, काका अंकल काकी अंटी सब किछु बदलि गेलै, आब तऽ गामो के महींस बफेलो भऽ गेलै, आब तऽ गामो के महींस बफेल। हमर कविता अइ लिखल, ई तऽ प्रभाव छै, जेहने खेबो अन्न तेहने ने हेतै मन। जी भाईजी, तऽ एना नहि होबक चाही, लेकिन अपन मातृभाषा से प्रेम नहि करते तऽ दोसर के मातृभाषा से की लगाव हेतै? जी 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 जी, झूठे का पाई कमाई ले आइ काल्हि लोक हर चीज में, जेना नहि क्रिकेटर के अहाँ कहियो जे सर जूता पहनना है तो कहत स्पॉन्सर कौन है, सर टी शर्ट पहनना है स्पॉन्सर कौन, सर आपके घर बच्चा हुआ है स्पॉन्सर कौन है। तऽ तहिना आदत भऽ गेल छै, स्पॉन्सर चाही, एतौ चाही स्पॉन्सर। तऽ एहिठाम बिना पाई के हर चीज में फायदा। जे हाँ, हमर सबके जे टीम छथिन ने नानी के कहानी के, तऽ हमसब ट्राई कऽ रहल छियै कि ओहि सब पर काज करिए बेसी। बिल्कुल। हाँ, बिल्कुल, जरूर बिल्कुल। करबाक चाही। भाईजी एकटा कोनो और छै, चीज पर माहौल जी भाईजी एकटा चीज और कहै छी, अपना बहुत टाइट गप करल यऽ तऽ किछु एकटा फकरा भऽ जाय अहाँ वाला स्पेशल, ठीक छै, रैप रैप गीत या फकरा किछु भऽ जाय। फकरा नहि, अखन हमर एकटा आबि रहलै या गोनू बाबू के सासुर रैप। जी जी जी। या बियाह के गोनू बाबू पुछलनि टोलक नारि, आ कहू कहू यौ गोनू बाबू केहन खेलौने कैस के गस्ती, हे मन प्रसन्न के गोनू बजला सासुर भेल बेजोर, हे मन प्रसन्न के गोनू बजला सासुर भेल बेजोर, आ कनिया हमर अहीं के दिया दिन श्रीदेवी सन गोर देख के हिया जुड़ेलहुँ, हे तें न मास पुरेलहुँ, हे नमहर नमहर लच्छा लच्छे सुंदर हुनकर केश, नमहर नमहर लच्छा लच्छे सुंदर हुनकर केश, आ लड्डू सन के मुंह ओ गोलका देतै ने ककरा ले आँखि की नमहर नमहर नाक की छुरिया तै पर, अहाँ शपथ ये भौजी हुनकर रसगुल्ला संदेह, अहाँ शपथ ये भौजी हुनकर रसगुल्ला संदेह, आ एतबे दिन में हमर हुनकर बढ़ल बड्ड स्नेह, गप में रुचि खुलैया कहू की मन लगैया। आबि रहलै या नवका रैप। अरे अरे वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। रैप का तारीफ करो इससे पहले कमेंट बहुत बढ़िया आया है पंकज भाई जी का। मेरा राय है कि कुंदन जी से इस चैनल को इतना सपोर्ट सभी लोग करिए कि नानी की कहानी एक नेशनल चैनल बन जाए। बहुत बहुत धन्यवाद पंकज भाई जी। आ पंकज भाई जी का पोस्ट अहाँ पढ़ने में राधे भाई जी किस दिन पहले लिखने छलखिन कि मेरा तबियत इतना खराब हो गया है, ठीक है, कि नहीं लगता कि मैं दुनिया में बचने वाला हूँ, ठीक है। और ओहि पर अहूँ कमेंट करने छलियै, हमहूँ करने छलियै, भगवान से प्रार्थना करै छियै भाई आप ठीक हेथिन। और अहाँ किछु कहियौ पंकज भाईजी के लेल। पंकज पंकज कर्ण की समस्तीपुर पंकज? जी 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 समस्तीपुर पंकज कर्ण भाईजी जी। अच्छा, पंकज के बहुत बहुत आशीर्वाद। आ पंकज हमर भैयारी है, पंकज के मिथिला में मतलब दरभंगा मधुबनी दिस हमरे सबके संगे हाईलाइटेड भेलै, आ नहीं तो वैसे पहिने समस्तीपुर से उम्हर नहीं जाइ छल पंकज, लेकिन आब पंकज अखन तऽ बम्बई के राजा छै। बहुत सुंदर कीबोर्डिस्ट, नहीं खाली कीबोर्डिस्टे नहीं, माने all types of instrument can play. गायबो सकै छै तो पंकज कर्ण ओ शख्सियत छै जो ओहि आदमी के हाथ में कहलहुं तऽ जे अगर एकटा हेलमेट दऽ दियौ चाहे एकटा अरिया दऽ देबै तऽ ओहिमे से एतेक वेराइटी के म्यूजिक निकालि देत जे अहाँ सोचि नहि सकै छी। ओ छै पंकज कर्ण, बहुत माइंड के क्विक मतलब अथी सोचनाहर छै। बहुत बढ़िया, पंकज के बहुत बहुत आशीर्वाद। पंकज स्वस्थ रहते यौ, पंकज के किछु नहि होय देबै, पंकज हमर है। जी बिल्कुल जी। डॉली जी अब अहाँ किछु पुछियौ भाईजी सब। अच्छा, तऽ अहाँके एकटा बहुत नीक गीत लिखल अइ जे माधव राय भैया गेने छलखिन, सुन पगली गए, ओ दूटा लाइन कनि सुना दिअ। लागैया कि मर जैतौं नहीं त जहार खैतौं, लोक के सुनी सुनी ताना है, सुन पगली गे पागल कहैया जमा हो, सुन पगली गे पागल कहैया जमा, प्रीत प्यार तू ही रह तू ही छल जान के, तोरा के हम मानने रही दिल से भगवान के, किया तू प्यार का अपन स्वीकार का हमरा बने बेगाना है, सुन पगली गे पागल कहै। एहि में गीत सब छलै, हो दिल के सपना, दिल के सपना हजार किया है छै, प्यार अपराध छै त प्यार किया होइ छै, प्यार अपराध छै त प्यार किया होइ। ई सब गीत हमर दिल में बसैत है, जेना एकटा हो दिल में लगेलहुँ, दिल में लगेलहुँ अहाँ खेल केलहुँ, दूर जा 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 जान बिसरि गेल, दूर जा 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 जान बिसरि गेल। एहिमे कोना मोम सनक छाती आब पाथर भऽ गेलै, हो सपना देखा सुन्नर नैन में सागर द गेलै, कोना का बिसरबै तोरा बिना रहबै, कहि देना जान जान बिना कोना रहबै। ई सब गीत एखन एकटा जूली के आवाज में बहुत काफी वायरल गीत, और ओ गीत सुनने है, हो ककरा कहबै अपन जान टूटल दिल के अरमान, ककरा कहबै अपन जान टूटल दिल के अरमान, नवकी रनिया पाबी हमरा के चिन्हबै कि नै, शादी बाद हमरा सो मिलबै कि नै, पहिने जेका जान कहि के मिलबै शादी। ई सब गीत बहुत सुंदर, बहुत सुंदर भाईजी। जे सब एहन एहन गीत मैथिली में सुनि लेथिन ना, ओ सब दोसर गीत सुनबे नहि करथिन। जे सब कहै छथिन कि मैथिली में गीत सब नहि बनै छै नीक नीक, ई सब गीत सुनि लिअ अहाँ सब, बहुत मजा आयत। डॉली जी अहाँके हम बता दी, ठीक छै, एहन बात नहि छै कि मैथिली में अश्लीलता नहि छलै, ठीक छै। आ जहिया से राधे भाईजी लिखनाइ शुरू करलखिन, लेखक बहुत छथिन, बहुत नीक नीक लिखै छथिन, लेकिन किनको हम उंगली नहि उठा रहल छी। जहिया से राधे भाईजी लिखनाइ शुरू करलखिन ना, ओहिया से अश्लीलता जे छै ने मिथिला से दूर भागि गेलै, ठीक छै। हिनकर गीत में ओहि तरह के प्यार, हम घघरा चोली वाला गीत नहि लिखै छी। हाँ, हम घघरा चोली वाला गीत नहि लिखै छी। हमरा या पगला पगली लोक के नीक लगलै तऽ लिखल। आइ काल्हि के प्रेम एहने छै, सब पगला पगलिये बनि जाइ छै। नीक, एकदम एकदम करेक्ट वर्ड लिरिक्स सब रहैया। प्रीत करे तो ऐसे कर जैसे रुई कपास, जीत जीतन को ढके मरे तो जाए साथ, प्रीत करे तो ऐसे कर जैसे लंब खजूर, चढ़े तो ऊंचे फल चखे गिरे तो चकनाचूर। तो प्रीत कर नाम से ओहन प्रीत करुणा, ई टेम्पररी प्रेम, प्रेम के कोनो ई टेम्पररी प्रेम भेलै। हाँ बिल्कुल। तो लैला मर रही थी मजनू के इंतजार में। जी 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 जी, लैला मर रही थी मजनू के इंतजार में, आ मजनू दारू का ठेका खुलने के इंतजार में। आइ काल्हि के जी। तो भाईजी अहाँ एतेक सारा गीत सब कहलियै, लेकिन अहाँके सब आवाज फेर अहाँके 6-7 वेराइटी के आबऽ लागल। आवाज नहि आबि रहल? हेलो, ठीक छै? नहि, हमरा ठीक आबि रहल है। हमरा ठीक आबि रहल, अहाँके नहि आबि रहल छै? भाईजी एक बेर अहाँके फेर से ज्वाइन करै छी, ठीक छै? अपनो नहि ठीक आबि रहल छै, फोन आबि गेल हैत अहाँ पर, ताहि दुआरे। जतेक आदमी जुड़ल छी सब आदमी एक बेर वीडियो के शेयर जरूर करू, ठीक छै? भाईजी अहाँ हमरा आवाज नहि सुनि पाबि रहल छियै। एक बेर रिमूव कऽ कऽ फेर ऐड करियौ ने। जी जी जी, अहाँ तब तऽ शेयरिंग के लेल कहियौ, हम अथी रिमूव करै छी। ओके, हमरा तऽ कमेंटो नहि देखाइए किछु। कोनो इशू नहि। आइ अपन सबके सिल्वर जुबली अछि, लाइव के शेयर करू जल्दी से जल्दी। एक बेर हाँ रिमूव कऽ कऽ। आबि रहल छै भाईजी आवाज? आबि रहल छै? अहाँ एक बेर लेफ्ट कऽ जाइयौ, लेफ्ट कऽ कऽ फेर से ज्वाइन करू। नहि सुनै छियै ने? एक बेर अहाँ आउट भऽ जाउ, हाँ, आ फेर आउ, ठीक छै? चलू डॉली जी, अहाँ से आब हम किछु सवाल पूछै छी, ठीक छै? हमर सवाल ई छै कि अहाँ मिथिला के बात कुंदन के साथ अहाँ कते दिन से देख रहल छियै? हम मुश्किल से 2 महीना, 2 महीना से जानै छियै पेज, मतलब फॉलो करै छी, जानै छी हम बहुत दिन से, लेकिन जे सीरियसली फॉलो करै छी कि नानी के कहानी सब देखै छियै तऽ हमरा नीक लागल, तऽ हम तहन से फॉलो कऽ रहल छी 2 महीना से। जी, तऽ राधे भाईजी एकटा और रिक्वेस्ट एलै हँ, आब हम देखै छियै एहि पर हिनका ऐड कऽ कऽ आवाज अबै छै कि नहि। आबि आबि रहल छै आवाज? अहीं। हँ हँ हँ। आब की भेलै कि अहाँ बीच से जे छै अहाँ साइड मे आबि गेलियै और डॉली जी बीच मे आबि गेलखिन। आ कोइ से कोनो बात नहि होइ छै, लेकिन आवाज मे ई ऑटो ट्यून लागल किया अबैत है? दिक्कत कि कोनो फोन आबि गेल, किछु आबि गेल तऽ स्ट्रीम यार्ड मे कनि प्रॉब्लम हुअ लगै छै, ताहि दुआरे भाईजी कनि। हँ आब ठीक है। जी जी। आब एक नंबर है। भाईजी अते काल अपना से लाइव रहल या राधे भाईजी के किछु अथी मतलब की कहै छियै चुटकुला नहि हेतै ताबे तक तऽ शो आगू केना बढ़तै? तऽ किछु चुटकुला तऽ भऽ जाय हौ ना। बाबू, तऽ हमर ई तऽ वएह गप भऽ गेलै। आइयो हम तऽ अखन से जे कहि रहल छी ओहिमे हास्य नहि छै। ओ तऽ अलग लेवल के छै, ठीक छै, लेकिन एकटा सेगमेंट चुटकुला वाला ओ मतलब अहाँके तऽ हरेक बात मे कॉमेडी छै। नहि से बात तऽ ठीक। अरे की जे सुना देबै हँसना हम अखने शुरू कऽ देलहुँ। नहि, आइ हँसऽ हम के तऽ लेल हँसिते तऽ छी कखनो हँसि स्टार्टिंगे सँ। सकै छी। हँ हँ, हेबाक चाही। देखियौ बकरी भगवान गुण जे देलखिन या मात्र मानवे मात्र के देलखिन या हँसै के गुण। और केकरो देखलियै या हँसैत? चुट्टी पिपरी के, महींष के, बरद के हँसैत देखलियै या? तऽ भगवान जे नहि। देलथि ये हँसऽ के गुण, तऽ ओकरा निश्चित रूप से प्रयोगात्मक दृष्टिकोण से देखियौ, भगवान पूरा शरीर में मोच ई जे देलखिन ठोर, ई ठोर देखियौ केहन छै, धनुष के आकार के, ई जी जी। धनुषाकार छै, आ शब्द एकर बाण छै, जिह्वा एकर प्रत्यंचा छै। तऽ ऐसे जहन तीर निकलतै लोक के ओहन, वही एकटा एहनो तीर छलै जैसे भीष्म पितामह के पानिओ भेटलनि, आ एकटा एहनो तीर छलै जे हुनका वेदियो देलकनि। तऽ शब्द छै, और शब्द के ओना गप के घुमाबऽ के गप जे हेतै तऽ ओ एकटा छौड़ा के भेलै मिलिट्री मे नौकरी। तऽ जी मिलिट्री मे नौकरी भेलै तऽ ओ नौकरी नहि केलकै। तऽ गाम पर मे एलै तऽ बाप पुछलकै की भेलौ रे? कहलकै बाबू नौकरी तऽ भेलै लेकिन करबै नहि। बाप कहलकै रे रे कलयुग में भगवान भेट जाइ छथिन, सरकारी नौकरी नहि भेटै छै, तू नौकरी छोड़ि कऽ चलि एला। कहलकै बाबू देखक, हम जे आर्मी में नौकरी करितियै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हमरा बॉर्डर पर मे छोड़ल जैतै आ नहि तऽ देश के भीतर सुरक्षा में राखल जैतै। बाबू देश के भीतर राखल जैतै तऽ कोनो बात नहि छलै, बॉर्डर पर राखल जैतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हमरा गोली से दुश्मन मरितै, नहि तऽ दुश्मन के गोली से हम मरितियै। हमरा गोली से दुश्मन मरितै तऽ कोनो बात नहि छलै, हम जो दुश्मन के गोली से मरितियै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हमरा लाश के सब ओतै छोड़ि दैतै, नहि तऽ देश के भीतर अनितै। बाबू लाश ओतऽ छोड़तै तऽ कोनो बात नहि छलै, देश के भीतर अनितै तऽ दूटा बात होइतै। बाप कहलकै तू ई मिलिट्री के नौकरी करऽ गेल कि पागलपन के ट्रेनिंग, ई कथी दूटा बात लगेने छह? कहलकै बाबू सुनहक ने। हँ, कहलकै बाबू सुनहक ने। कहलकै की? कहलकै बाबू अगर हमरा लाश के भीतर आनल जैतै या तऽ ओकरा माटि मे दफना देल जैतै, नहि तऽ आगि मे जरा देल जैतै। बाबू माटि मे दफनायल जैतै तऽ कोनो बात नहि छलै, आगि मे जरायल जैतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओहि राख के संपूर्ण दुनिया में जवाहरलाल नेहरू जकाँ हवाई जहाज से छीट देल जैतै, आ नहि तऽ ओकरा जमा कऽ कऽ ओहि पर मे एकटा मूर्ति हमर ठाढ़ कऽ देल जैतै। बाबू हवाई जहाज मूर्ति ठाढ़ होइतै तऽ कोनो बात नहि छलै, हवाई जहाज से छीटल जैतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओ पानि पर खसितै नहि तऽ जमीन पर खसितै। बाबू पानि पर खसितै तऽ कोनो बात नहि छलै, जमीन पर खसितै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओ फसल पर खसितै नहि तऽ फूल पर खसितै। फसल पर खसितै तऽ कोनो बात नहि छलै, फूल पर खसितै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओहि फूल के तेल बनतै नहि तऽ ओकर साबुन बनतै। बाबू तेल बनतै तऽ कोनो बात नहि छलै, साबुन बनतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओकरा पुरुष लगेतै नहि तऽ जनानी लगेतै। बाबू पुरुष लगेतै तऽ कोनो बात नहि छलै, जनानी लगेतै तऽ हमरा लाज भऽ जाइत, ताहि दुआरे नौकरी नहि केलियौ। वाह। तऽ भाईजी अहाँ ई तऽ ई भेलै गप के घुमा कऽ कहनाइ। जी जी। एकटा बकरी वाला भाईजी जे अहाँके बहुत मतलब डिमांड आबि रहल छै, बकरी वाला, बकरी वाला एकटा ओहो कहियौ ने। बकरी के तीन टांगे, ओ तऽ बहुत पुरान आइटम, ओ तबला के चीज छै। हमरा अपना कोनो ओ मंच पर मे रहै छियै, कतौ कतौ नीक तबला वादक रहलै तऽ तावा पर के रोटी लेने कुत्ता भागल जाय, तावा पर के रोटी लेने कुत्ता भागल जाय, भागल जाय हाय भागल जाय हाय भागल जाय, तावा पर के रोटी, तावा पर के रोटी लेने कुत्ता भागल जाय। दुर दुर धा धा दुर दुर धा धा दुर धा दुर धा दुर धा, तावा पर के रोटी लेने कुत्ता भागल जा, तावा धगन धीनक धिन धगन धीनक धिन धगन धीनक धिन धा धा धा, धगन धीनक धिन धगन धीनक धिन धगन धीनक धिन धा धा धा, बकरी के तीन टांग बकरी के तीन टांग बकरी के तीन टांग, तक तकला तक तकला तक, तावा पर के रोटी लेने कुत्ता भागल जाए, तावा पर के रोटी लेने, कहू कहू सीताराम कहू कहू सीता, कहू कहू सीताराम कहू कहू सीताराम कहू कहू सीताराम कहू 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 सीताराम कहू कहू सीताराम, तावा पर के रोटी लेने कुत्ता। इएह छै ई अहाँके हमर सबसे पहिल एल्बम। ओहि एल्बम के ई एही के नाम पर में छलै, बकरी के तीन टांग एल्बम के नाम छलै। ओहिमे और भी बहुत गीत सब छलै, 9टा गीत के संग्रह छलै। सवाल आब भऽ जाय, किछु एंटरटेनमेंट भेलै तऽ किछु सवालो हेबाक चाही, ठीक छै? अखन अहाँ देख रहल छी जी, पूछल जाउ। पूरा मिथिला के लेल एकटा गर्व के बात छै, और ऐसा 8म दिन 7म दिन बाद एकटा फिल्म रिलीज है जकर नाम छै मैथिली। और मैथिली फिल्म के जे मुख्य अभिनेता छथिन संजीव पूनम मिश्रा जी, हुनका पिताजी के स्वर्गवास भऽ गेलै, तऽ मतलब ओहिके लेल तऽ विनम्र श्रद्धांजलि सब गोटा के तरफ से, पूरा नानी कहानी टीम के तरफ से। लेकिन भाईजी, ई फिल्म के अहाँ केना देख रहल छी? ओकरा अपन अंदाज में की कहऽ चाहै छी जनता के जे ओ जाके फिल्म के देखथिन? देखियौ, हम तऽ ओना कहने एक फेसबुक पर में पोस्ट रहे जे मैथिली मिथिला के फिल्म इंडस्ट्री के लेल एकटा नव दशा और दिशा तय करतै, लेकिन एकर प्रचार प्रसार ठीक से होय, ई सबसँ पैघ बात छै। और जे हॉल छै, मानि लिअ जे हॉल कोनो हॉल 200 दऽ रहलैए, तऽ 200 मे की हेतै? अरे 10 दिन 20 दिन 25 दिन के लेल अहाँ दियौ ने, से तऽ नहि दै के लेल तैयार भऽ रहल, तऽ एना मे थोड़े हेतै। बहुत लार्ज स्केल पर में एहि के लेल 200 लगातार चलते। हमर कहना ई एकटा हिंदी फिल्म रिलीज होइ छै, ओ 8000 स्क्रीन पर 7000 स्क्रीन पर रिलीज होइ छै, और ओतऽ जे एकटा फिल्म मात्र 200 चलते दिन में एक बेर, ओहिसँ कतऽ इंडस्ट्री आगू जा पेतै? किछु तऽ सोचऽ पड़तै। नहि, कम से कम 5टा से 10टा हॉल में जरूर कम से कम रिलीज हेबाक चाही। जेना राजनगर सिनेमा हॉल छै, ओहिमे जेबाक चाही, अन्हरा ठाढ़ी में छै एकटा हॉल, ताहिमे जेबाक चाही। ई सब छोट छोट जे पर्दा छै ओतऽ देखियौ, अहाँ लग में पटना से नहि ने एतै लोक देखऽ लेल, अहाँ लग में गाम से लोक जेतै देखऽ लेल, तऽ ओकरा जतेक लग में अहाँ व्यवस्था देबै ततेक लग में ओकरा ऑडियंस के सुविधाजनक रहतै। आब खुटौना में सेहो सुनै छियै हॉल छै, तऽ जतऽ जतऽ हॉल छै, एक तऽ हॉल विलुप्त भऽ गेलै, लेकिन जतऽ जतऽ छै ततऽ ततऽ कम से कम फिल्म के पहुंचाबऽ के प्रयास कयल जाय, बुझलियै? आब कने ब्रॉड भऽ करके एकर प्रचार प्रसार। बिहार के राजधानी अखन पटना छै, पटनो बहुत मैथिल रहै छथिन, हमहूँ सब पटने के प्रोडक्ट छी, हमर स्कूलिंग बचपने से भेल यऽ, ठीक छै? तऽ पटनो में रिलीज हेबाक चाही, दिल्लियो में रिलीज हेबाक चाही, तऽ एना आदमी सिर्फ दरभंगा मधुबनी तक सीमित रहतै तऽ फिल्म के विकास भेनाइ हमरा लागि रहल है किछु मार्केटिंग इशू, नीको नीको फिल्म के लोग तक आदमी नहि पहुंचा पाबि रहल छै। हाँ, बिल्कुल ठीक कहि रहल छी अहाँ। ई जे मतलब नैरोड भऽ गेलै, ब्राउडेड नहि भेलै, ई संकुचित भऽ गेलै, मतलब एतबे मे हम छी। लेकिन जखन और चीज के बात होइ छै तऽ हम अपना आपके ब्राउडेड देखबै छियै, तऽ ओहि हिसाब के। दोसर बात अहाँ ठीक कहलियै, पटना मे प्रवासी मैथिल बहुत छथिन, बहुत हुनका सबके अपन घर द्वार छनि। आ मतलब हमरा बुझाइया जे ओ सब अगर जागि जेथिन तऽ उद्धारे भऽ जेतै फिल्म के, बुझलियै? तऽ इहो हेबाक चाही। पटना बहुत हॉलो छै, बहुत बिहार थोड़ी पाछू छै। यदि अहाँके दरभंगा मधुबनी में कम हॉल छै, ठीक छै, पटना में एक से एक हॉल छै, ओतऽ अप्रोच करबाक चाही, दिल्ली में रिलीज करबाक चाही। तऽ एहि सब तरीका के हम इशू देख दिल्लियो में एहिमे देखियौ, हमर एकटा प्रॉब्लम भऽ गेल कि हमसब एखन बिहार में नहि छी, हम मिथिला में नहि छी, तऽ हमसब केना देख सकै छियै पिक्चर से? की कोनो लिंक छै? कियाकि हम कलकत्ता में छी, अहाँ दिल्ली में छी, लेकिन हमरा बड इच्छा है कि जे मूवी रिलीज भऽ रहल छै मिथिला के से देखू, तऽ अगर हमरा देखऽ के तऽ हमरा बिहार जाय पड़त, तऽ से तऽ पॉसिबल नहि छै ने। जी भाईजी, हिनकर सवाल ई छै कि सवाल ई छै कि कलकत्ता में ई छथिन, हम दिल्ली में छी, अहाँ दिल्ली में छी, फिल्म रिलीज भऽ गेलै तऽ देखबै कतऽ? आब दरभंगा तऽ नहि जेबै फिल्म देखै के लेल, एतेक तऽ नहि एखन एडवांस भेलै आदमी। नहि, हम तऽ ओपनिंग शो में जायब 8 तारीख के, हम कियाकि हम मिथिले में रहब ओहि समय में। 8 के प्रोग्रामो है ओना, लेकिन विकास भाई ओतऽ रहता तऽ जेबै। और की नाम छै, बाकी अहूँ सबके लेल आब व्यवस्था हेतै, कनिक स्लो छै काज। देखियौ पहिने की सब होइ छै, कतऽ धरि पहुँचै छै। लेकिन ई बात कुंदन अहाँ ठीक कहलियै जे एकटा हॉल से एकर कोनो सोल्यूशन नहि छै। ओ तऽ हमसब दर्शक दीर्घा के गप केलहुँ जे हमसब कोना देखब से ने, लेकिन फिल्म कोना चलतै तकरा लेल तऽ पहिने व्यवस्था करऽ पड़तै। जी भाईजी। आ डॉली जी, अहाँ कोनो मैथिली फिल्म देखने छियै कि नहि? आ फेसबुक एड से। जी भाईजी। जेहने साउस तेहने पुतोह पिक्चर देखने छियै, कन्यादानो देखने छियै, जे सबसे पहिल मूवी छलै रिलीज भेल छलै कन्यादान, ओहो देखने छियै। राधे भाईजी डॉली जी के आवाज नहि सुनि पाबि रहल छथिन, हमर आवाज राधे भाईजी सुनि पाबि रहल छथिन। तऽ डॉली जी कहि रहल छथिन कि ओ जेहने साउस तेहने पुतोह फिल्म देखने छथिन और मतलब कन्यादान ई सब फिल्म देखलखिन, यानी एकटा यूथ जे छै ओहो फिल्म देख रहल छै, एहन बात नहि छै कि नहि देख रहल छै। आ बहुत बड़ा संख्या में फिल्म देख सकै छै, लेकिन ओहि हिसाब से तैयारी जे छै कतौ ने कतौ बहुत मतलब नीक तरीका से नहि भऽ रहल छै फिल्म रिलीज। बौआ अहाँके मोबाइल पर में फोन नहि अबैया। जी भाईजी, शायद फोन आयल हेतै ताहि दुआरे नहि सुनाइ छै आवाज। इशू रहै छै, इशू रहै छै। हेलो। हाँ भाईजी। हाँ, आवाज आबि रहल। आवाज अबैया? जी आबि रहल। हाँ, अहाँके आवाज आबि रहल। हाँ, अब हमरा एहिमे नहि अबैया, अब एहिमे अबैया। चलो कोनो नहि भाईजी, किछु लास्ट मोमेंट पे किछु सवाल पूछ लिया, ठीक छै? ई राधे भाईजी लास्टो बेर पूछने छलहुँ, अहाँ फिल्म लाइन में आवाज आवाज कनि प्रॉब्लम भऽ रहल भाईजी। एक रति एक बेर म्यूट कऽ कऽ फेर देखियौ ने, म्यूट कऽ कऽ अनम्यूट। हमर आवाज शायद नहि सुनै जेतै भाईजी। भाईजी अहाँ एक बेर फेर रिमूव कऽ दिअ वाला छै, अहाँके आवाज बहुत इको भऽ रहल छै। हाँ डॉली जी, जे सब लाइव में जुड़ल, जे सब लाइव में जुड़ रहल छी, लाइव के शेयर करियौ। बिल्कुल लाइव शेयर हेतै। और अहाँ से पूछऽ चाहै छी कि अहाँ जे मैथिली फिल्म देखलियै, ठीक छै, अहाँके केहन लागल मैथिली फिल्म के जे काज भऽ रहल छै, अहाँ की लागि रहल है, केहन तरीका के जरूरत छै और एकरा बढ़बै के लेल? देखियौ, सबसे पहिले तऽ मैथिली फिल्म जे देखलहुँ हैं हम, बॉलीवुड के ना, मतलब बॉलीवुड जे 100% छै तऽ मैथिली फिल्म सब 40% नहि छै एज अ क्वालिटी, या फिर जे लऽ लिअ डांस परफॉर्मेंस होइ छै तऽ बॉलीवुड में की छै कि एकदम सब प्रैक्टिस वगैरह कऽ कऽ प्रिपरेशन बहुत बढ़िया रहै छै। जे हम मैथिली फिल्म में डांस वगैरह देखलहुँ हैं ओ सब हमरा कनि खराब लागल, हमरा प्रोफेशनल नहि लागल। आवाज आबि रहल छै? हाँ हाँ, आब आवाज ठीक अबैया। हमर आवाज अबैया ठीक? अहाँके आवाज ठीक आबि रहल छै। तत अपना सबके आवाज कनि भऽ जाइ छै, ओना इशू होइ नहि छै, लेकिन कहियो कहियो संयोग होइ छै कि एहन चीज हुअ लागै छै। भाईजी, तऽ अपना से मैथिली फिल्म के लेल बात कर रहल छियै और मिथिला इंडस्ट्री में फिल्म एले है तऽ सब गोटा प्रमोट करिए अपन सबके, ई सबसे पहिलुक मतलब सबके लेल छै। भाईजी, अहाँ कहिया फिल्म इंडस्ट्री में कदम राखि रहल छी? अहाँ की मतलब फिल्म इंडस्ट्री में की सोचि रहल छियै, कोन हिसाब से जाय चाहै छियै, कि जायके प्लान छै कि नहि आगू? किनका पूछै छी, हमरा? हाँ भाईजी, हाँ। हमरा भेल जे डॉली के पूछै छियै। हौ बाबू, हम तऽ बकलेल जकाँ बूतऽ कहै छी अहाँ सबके। कोनो बात नहि, तीनू एंकरे छियै ना, तऽ सब एक से एक पर। हमरा जी जी, हमरा देखियौ, नीक सिनेमा अगर भेटत आ हम जाहि हिसाब के व्यक्ति छी ओहि हिसाब के हमरा जे अगर रोल भेटत अपना मातृभाषा के सेवा करबाक, तऽ निश्चित रूपसँ काज करबै। हम तऽ हम मीत हमर जन्म जन्म के विकास भाई हमरा लऽ कऽ गेल, भागि गेलियै ओतऽ से। हम कहलियै हमरा नहि पता नहि, अजीबे टाइप के लागे ओहि समय मे। हाँ, तऽ हम भागि गेलियै ओतऽ से। विकास भाई हमरा कहबो केलक जे अहाँके महाराज एते सुन्दर अपॉर्चुनिटी अहाँ छोड़ि रहल छी। महाराज हम गोर लगै छी, हमरा पैरे नहि काज कऽ रहल है कैमरा लग, तऽ हमरा कपकपी धऽ लेने रहै, तऽ हम चलि आयल रही मीत हमर जन्म जन्म के विकास भाई के संग छोड़ि कऽ पुछबै। हाँ, तकरा बाद जे छै से हमरा फुर्सत के कनिक समय के अभाव सेहो, नहि तऽ एलै एक दूटा ऑफर। हाँ जी। और जी। यानी ई मान लिअ कि आबै वाला बड़का, आबै वाला समय में बड़का जे 70 mm के जे पर्दा होइ छै पर राधेयो भाईजी के एंट्री हेतै, ठीक छै, आबै वाला टाइम में ई। हाँ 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 जी। कखनो आशावादी रही, हमेशा आशावादी रहबाक चाही। जी भाईजी, तऽ अपना सब ओहि सोझे राम रचि राखा। जी जी, जते दर्शक देख रहल छी जे दरभंगा मधुबनी के आसपास छी, लहरियासराय के आसपास छी, बिल्कुल ई फिल्म जाके देखियौ। ई अपन मिथिला के लेल एकटा भाई जेना कहल कि नील के पत्थर साबित हेतै, हमहूँ आशा इएह करै छी। लेकिन किछु किछु जे छै मार्केटिंग के कमी छै, जे फिल्म के प्रोड्यूसर छथि, डायरेक्टर छथि, बिल्कुल अहाँ सब किछु मार्केटिंग पर सेहो काज करियौ। और नानी कहानी टीम से बात कऽ सकै छी, हमरो सबके पास बहुत आइडिया रहै छै, ठीक छै। तऽ भाईजी और अहाँ से और किछु किछु सवाल छै, ठीक छै। अबै वाला एल्बम सबके बारे में बता दियौ भाईजी कि अहाँके कोन कोन नया प्रोजेक्ट आबि रहल छै। जेना गोनू जी के रैप बता देलियै, ठीक छै, और की की अहाँ प्रोजेक्ट? हाँ, हमारे एखन दू तीन टा गीत जे छै से एकटा नेम फेम सिंगर मुंबई से छथि, हुनकर आवाज में आबि रहल अइ, अखन नाम हम नहि डिस्क्लोज करब। और हमर अपन सेहो रैप दूटा आबि रहल छै और संगे संग एक आधटा सिंगर के आवाज में और चुपके चुपके कहऽ वाला गप नहि आबि रहल अइ। तऽ ओ गीत सब हमसब कतऽ सुनि पेबै, एक बेर कहि दियौ सबके, पब्लिक सबके। यूट्यूब पर मे, यूट्यूब पर ओ सब गीत सबटा यूट्यूब पर। आ कॉमेडी देखबाक हुए तऽ राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस पर अबियौ, हमरा चैनल पर मे। अगर 5 टा वीडियो देख लेलहुँ, अगर मतलब पेट में दर्द नहि भेल हंसैत हंसैत, तऽ फेर बेकारे बनेनाइ हमर। हम पाइ लए नहि बनबै छी, लोक लेल बनबै छी। जी भाईजी, तऽ अखुनका टाइम अहाँ जे बना रहल छियै, बहुत प्योर क्वालिटी इंटरटेनमेंट रहै छै अहाँके। हाँ, एखन भाग 1, भाग 2 कऽ के एतै, नॉन स्टॉप चुटकुला के भाग 1, भाग 2 कऽ के आइए बनेलियै सीरियल। 80 टा ओकर अथी रहतै, 1 से 80 तक, आ तकरा बाद भगवान करथिन तऽ आओर देखल जेतै। हमरा मतलब एकटा हमरा आइ तक जी भाईजी, एकटा क्वेश्चन और हमरा ई बात पूछबाक चाही, पूछबाक चाही से पूछि लै छी कि अहाँ से बात भेल छलै एकटा किछु अहाँ सीरीज आने वाला छलै कॉमेडी के, जाहिमे दू तरहक आवाज अहीं के रहिते, ओहिके लेल हम बहुत एक्साइटेड छलहुँ। हँ, देखियौ, ओकर कारण छै, ओकर कारण हम बतबै छी। हमरा घर के सामने मे दिल्ली में जे लड़का रहै छै, ओ वीडियो एडिट करै छै, वीडियो बनबै छै, वीडियोग्राफी। लेकिन हम रहबै तब ने। हमरा तऽ आइ छियै दिल्ली, काल्हि खन बिहार, परसू खन तेसर ठाम, चारिम। तऽ हमरा चैन रहतै तहन ने जा करके हम शूट करबै आ बैस कऽ ओकरा अथी करेबै, मिक्सिंग करबेबै, एडिटिंग करबेबै। छै, बहुते विचारधारा छै, लेकिन ओकर इम्प्लीमेंट करऽ के लेल टाइम चाही और बुझि रोकड़ो चाही। रोकड़ा तऽ भाईजी बहुत, रोकड़ा बहुत हेतै, ठीक छै, कि मिथिला इंडस्ट्री जे छै, ठीक छै, बहुत हमरा यूट्यूब कोनो बहुत नहि दैया। हमरा यूट्यूब कोनो बहुत नहि दैया एखन, लेकिन दैया, एहन बात नहि छै। लेकिन और देते, और देते, ठीक छै। तऽ भाईजी, एकटा चीज करिते की छियै यौ? एहि एहि फेस के कते वैल्यू देतै? बहुत एहि फेस के नेटवर्क इशू, नेटवर्क इशू के वजह से लगैया हुनकर अथी डिस्कनेक्ट भऽ गेलै। तऽ अपना भाई का बात कंटिन्यू राखै छियै। हमर बात ई छै कि अखन के टाइम मे मिथिला इंडस्ट्री में जे अपना मैथिली फिल्म के बात करलियै, तऽ भाईजी, हम एक बेर चाहे छी पेज के माध्यम से अहाँ पूरा मिथिलावासी के अपील करियौ कि ई फिल्म देखै लए जेथिन। हँ, निश्चित रूपसँ जतेक अखन नानी के कहानी पेज पर मे जुड़ल छथि दर्शक दीर्घासु, हुनका लोकनि के तऽ कहिए रहल छियनि, संगे संग हुनका लोकनि के आग्रह करबनि जे अपने एहि मैसेज के जन जन तक पसारि दियौ जे 8 अप्रैल के मैथिली नाम के सिनेमा प्रदर्शित हुआ जा रहलैए दरभंगा में और अपने लोकनि अधिक से अधिक संख्या में अबियौ और आबि कऽ एहि सिनेमा के देखियौ। और अहीं सब देखबै तही से मिथिला मैथिली में किछु स्थापना हेतै, जकरा इंडस्ट्री कहै छियै, ओकर जे नींव पड़तै, बुनियाद पड़तै, ओ एतऽ से शुरू अहाँ सब कऽ सकै छियै। तैं एहि सिनेमा के खूब आशीर्वाद दियौ, आबि कऽ देखियौ सब गोटे और मिथिला मैथिली के तरक्की बुझि कऽ मात्र मैथिली अबियौ देखऽ लेल। हम एतबे आग्रह करब सब गोटे से, सम्पूर्ण मिथिलावासी। भाईजी, एकटा और एकटा सवाल अहाँ सबसे और छै, ठीक छै? मतलब कथी, मतलब सवाल कनि सीरियसली कनि एगो जवाब देबै। डीडी बिहार जे छै, ओ डीडी भोजपुरी नहि छै, ठीक छै? डीडी बिहार छै ओ। ठीक छै, डीडी मैथिलियो नहि छै, नहि भोजपुरी छै, कोनो एहन चीज नहि छै। तऽ किया डीडी बिहार पर मैथिली सोच किया नहि आबि रहल छै? कि हम अहाँ सब पहुँच नहि पाबि रहल छियै, या ओ सब मैथिली के लेल दरवाजा बंद कऽ देने छथिन? देखियौ, हमसब पहुँच तऽ पबै छियै, लेकिन ओ सब नहि चलऽ दै छै। ओ सब नहि चलऽ दै छथिन। जी, पहुँच तऽ बहुत छै, पहुँच के कोन कमी छै। एकटा चीज हम देखै छी, अहाँके याद हैत अपना सबके बात भेल छै, यौ चाहि लेतै तऽ 10 दिन मे हेतै भाई डीडी मैथिली, चाहि लेतै तऽ 10 दिन मे हेतै डीडी मैथिली। चाहबे नहि करै छै महाराज, कियाक नहि हेतै, की नहि यऽ अहाँ लग मे? लेकिन मात्र एकर अभाव अइ, सोचन शक्ति के अभाव अइ जे मिथिला मैथिली डेवलप कोना हेतै ताहि के बारे मे सोचनाइ नहि अइ। ओ झूठे में ढकोसला केला से नहि हैत। एमएलए एमपी जे छथिन हुनका सोचऽ पड़तनि, रिथिंक करऽ पड़तनि। कियाकि भाईजी अपना से एकटा चैनल के बारे में बात कऽ लै छी, न्यूज 18, न्यूज 18 पर एकटा मिथिला जंक्शन कऽ के शो अबै छलै, ज्यादा नहि चलल छलै शो, फेर अपना से संपर्क करल गेलै। आइ के डेट में हुनका सबके 100 टा एपिसोड कऽ लेलखिन, यानी न्यूज 18 पर 100 टा एपिसोड एकटा वैल्यू राखै छै कि मतलब पूरा इंडिया देखै छै, तै ने शो करवा रहल छथिन। तऽ दीदी मैथिलियो भऽ सकैया, ठीक छै। कनि दिन पहिले हवा उड़ल छलै एकटा बी फोर यू मैथिली के, लेकिन जेना पता यऽ कि धीरे धीरे ओ पूरा एना के प्लेन एलै आ धरेके पानि मे घुसि गेलै, अखन कोनो चर्चा नहि छै। तऽ कनि आदमी के सोचऽ पड़तै, और कनि मतलब आदमी के स्टेटमेंट दै से पहिले सोचऽ पड़तै की करल जाय। B for you YouTube channel छलै, और हमरो ओहि समय में लागल, ओ आब छै नहि, आब लागल हमरो वीडियो अबै छै, ओ तरन आदर्श कऽ के कोनो दोसर चैनल पर अबै छै। एतेक हमहूँ डिटेल में नहि जा चाहै छी, ठीक छै, कियाकि कंट्रोवर्सी वाला चीज छै। लेकिन कतौ ने कतौ पब्लिक के जे छै एकटा चीज समझल जेतै, पब्लिक एतऽ गुमराह भऽ रहल छै। आ अपना सबके यदि काज करबाक छै, ठीक छै, तऽ एकटा मिल के एकटा यूनिटी के साथ एकटा इंडस्ट्रियो के लेल काज करऽ पड़तै। राधे भाईजी, विकास भाईजी, माधव राय भाईजी गनि कऽ 20 आदमी, ठीक छै, कि पूरा मिथिला में प्रोग्राम करै छथिन। तऽ ई कलाकार के गनल जाय तऽ हजारों के संख्या में छै। तऽ एकटा चैनल बननाइ बड जरूरी छै। और कियाकि अहाँ संगे अहाँके टीम में 20 आदमी रहै छथिन, 50 आदमी, 100 आदमी के खाली मिथिला से पेट नहि भरतै। इंडस्ट्री बनि जेतै तऽ कम से कम लाखों आदमी के रोजगार भेटतै। ई कतौ ने कतौ आदमी राधे भाई जकाँ सोच नहि राखै छथिन, सिर्फ और सिर्फ स्वार्थी पंथी के चक्कर में, अपन अपन के चक्कर में बहुत आदमी के रहल छै। भाईजी एहि पर अहाँ किछु कहियौ। नहि नहि, बिल्कुल ठीक, अहाँ जे कहि रहल छी ओ एकदम अक्षरशः बात सत्य छै। वएह छै, कलाकार एतेक जे छथिन हुनका तऽ तखने ने प्लेटफॉर्म भेटतै जखन ओहि प्लेटफॉर्म के लेल कोनो एकटा पड़ाव हेतै। ओ पड़ाव तऽ चैनले एकटा छै जे कि सबके परिचय लोक के सामने करा सकै छै, आनि कऽ राखि सकै छै। जे यूट्यूब नहि कऽ सकलै से चीज ओ चैनल करै छै, बुझलियै ने। कतबो मोबाइल के दुनिया भऽ गेलै तैयो टेलीविजन चैनल बंद नहि भेलैया, चैनल चलते छै। जबकि यूट्यूब हर हर हाथ के शोभा मोबाइल भऽ गेल छै, तकरा बावजूदो टीवी चलै छै। सब किछु छीन लेलकै लेकिन टीवी नहि छीन पेलकै। देखो, सिनेमा के बेसिक चीज हम कहि दै छी, कतबो आदमी मोबाइल में देख ले, कतबो देख, जे मजा हॉल में देखे के छै आ जे परिवार के संगे टीवी पर बैसे में छै, आ मोबाइल कऽ के मजा नहि छै। कोनो फिल्म अहाँ पूरा नहि देखने बना कऽ के, ओ बहुत बड़का मतलब हमरा देखैत हेतै ओना फिल्म। जी भाई, हम तऽ ओना फिल्म फिल्म ई सब नहि, हमरा कश्मीर फाइल कनि देखने रहियै, केहन लागल? हमरा सिनेमा केहन लागल, ओ तऽ सिनेमे छै, हकीकत लाइफ। कलेजा बाहर निकलि गेल छलै, कन्ने छलहुँ हॉल में बैस कऽ हमहूँ, ठीक छै। आ जे देखने हेथिन शायद ओ कन्नैये हेथिन। अहाँके फेर से स्वागत करै छी। अहाँ तऽ की कही, अहाँके आबि रहल छियै, जाय रहल छियै, तऽ फेर अहाँके स्वागत यऽ। आब राधे भाई से किछु सवाल पूछल जाय, कियाकि शो के समाप्ति के ओर लऽ जेबाक छै। जी डॉली जी। अच्छा भाईजी, अहाँ तऽ मैथिली में बहुत सारा लिखने छी, तऽ एहन कोनो लैंग्वेज में अहाँ कोनो लिरिक्स लिखने हेबै मैथिली छोड़ि कऽ? अहाँके हुनकर नहि बुझि पेलहुँ अहाँके आवाज फेर। हुनकर सवाल पूछि लै छी हम कि अहाँ मैथिली भाषा के लेल गीत लिखै छियै भाईजी, ठीक छै, कोनो गीत अहाँ? आब अहूँके आवाज डिस्टर्ब हुअ लागल। हेलो, चलू तऽ कोनो बात नहि छै भाईजी, तऽ प्रणाम। फेर अपना से बाद में मिलै छी, आवाज के बार बार इशू भऽ रहल छै। तऽ वीडियो रुकि हेलो भाईजी, आब अपना सबके भाईजी आवाज नहि सुन। तऽ एकटा काज करै छी, शो के समाप्ति करै छी डॉली जी, ठीक छै? भाईजी के आवाज बार बार रुकि जा रहल छै। तऽ नानी कहानी पेज के बारे में अहाँ किछु कहियौ, कियाकि अहाँ ई शो में पहिलुक बेर एलियै, उम्मीद करै छी फेर एबै अहाँ। तऽ ई शो के बारे में बतेबियौ, ई शो केना जनता कनेक्ट करै छै? शो बहुत नीक लागल, जहिया से हम देखै छी शो हमरा बहुत पसंद आबि रहल है, ताहि दुआरे हम अहाँके फॉलो केलहुँ, अहाँके नहि मतलब नानी के कहानी टीम के। आर एखन हमहूँ ओहि टीम के सदस्य छी। हम हर फ्राइडे क्विज शो लऽ कऽ आबै छी, क्विज के रंग डॉली के संग राति 9 बजे। आर I पहिल एपिसोड छलै हमरा मिथिला के बाद कुंदन के साथ में, जे सिल्वर जुबलीए में हमर एंट्री भेल, बहुत नीक लागल। आर एते महान कलाकार छलखिन हेँ भाईजी, राधे भाईजी, तऽ हुनका साथ बैस कऽ मतलब स्क्रीन शेयर कऽ कऽ हमरा बहुत नीक लागल। बहुत नीक लागल। एक बेर हम और कोशिश करै छियै कि भाईजी के जोड़िए, ठीक छै? कियाकि एना समाप्ति करना उचित नहि। एक बेर देखै छियै भाईजी के आवाज अबै छै कि नहि। भाईजी आवाज आबि रहल छै? हाँ, हमर आवाज अबैया? अहाँके तऽ आवाज टनाटन यऽ। तऽ ठीक यऽ, आब अहू के आवाज टनाटन यऽ, तखन ओ ऑटो ट्यून लागल आवाज अबै छलै, तैं लऽ कऽ कोनो बात नहि। माफी चाहब सब गोटे के, हमहूँ जतेक नानी के कहानी पेज से जुड़ल दर्शक लोकनि छलथि सब गोटे के प्रणाम। और जे शेयरर छी तिनको सबके बहुत बहुत हमरा दिस से धन्यवाद और संगे आभार। और दुनू बौआ के बहुत बहुत आशीष, खूब आशीर्वाद। नानी के कहानी पेज जिंदाबाद, बढ़ैत रहू अहिना आगा बढ़ैत रहू। एकटा सवाल, एकटा सवाल, जे सफर अहाँ शुरू करलियै, अपना से एना फोन पर बात करै छलियै, हम कहलहुँ भाई अहाँ से बात करबै, ओकरा अपना से ऑनलाइन कऽ देबै। आब ई मिथिला के बात कुंदन के साथ कहाँ केना देख रहल छियै? की चेंजिंग आनि रहल छै मिथिला मे नानी के कहानी पेज से, की आबि रहल छै? मिथिला के बाद, मिथिला के बाद कुंदन के साथ ई जे छै से बहुत ऊंचाई तक जेतै अखन ई कार्यक्रम। ई कार्यक्रम के ई अखन प्रौढ़ावस्था में एबो नहि केलैया, बाल्यकाल में छै। और अहाँ देखबै जे एक दिन अहाँके सबसँ बेसी फॉलोअर रहत और सबसे बेसी व्यूअर। ठीके कहलथि, या कहीं एहन नहि जे नानी के कहानी पेज एकटा चैनल बनि जाय टीवी पर के। आशीर्वाद भाईजी, मेहनत करबै। काज कऽ रहल छी, मोबाइल के सेहो अथी जवाब दऽ रहल है अहाँ सबके, नहि आवाज अबैया साफ। राधे राधे। हमरा दिस से कोनो प्रकार के गलती भेलै तऽ माफ करबै सब गोटा के। बाय बाय, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली, राधे राधे। जी भाईजी, जी भाईजी। तऽ ई छलखिन राधे भाईजी। डॉली जी, अपना सबके बात कऽ के अहाँके केहन लागल राधे भाईजी के बारे सब बात कऽ के बताउ अपन एक्सपीरियंस। बहुत खुशमिजाज आदमी छथिन, बहुत नीक लागल। आर फर्स्ट टाइम हम हिनका से बात केलहुँ हेँ लाइव, आशा करै छी आगा आर बात हेतै। आर इएह शो पर आ बिल्कुल ई शो पर अहाँ अबैत रहबै, ठीक छै? जते एंकर छथिन सब ई शो पर एथिन और हमहूँ कोई शो पर अबैत रहब, सेहो वादा करै छी अहाँके। तऽ फिलहाल अहूँसँ विदा लैके टाइम आबि गेलै हँ और मिलै छी अपना सब शुक्रवार के। और ना मतलब हाँ, अहाँके बता दी अपकमिंग एपिसोड के बारे में, अहाँ सबके बता दी काल्हि जे छै कार्टून तऽ देखते छियै करिया वाला, ठीक छै? तऽ ओ करिया जे छै फेर काल्हि एथिन। मिथिला बॉयज प्रोडक्शन के पूरा टीम जे छै नानी कहानी पेज पर आबि कऽ और पूरा मजा करथिन, तऽ ओ एपिसोड अहाँ देखब। और एकटा चीज पता है दुर्गा पूजा किया होइ छै? अहाँके पता है एकर पाछू कहानी? नहि कुंदन जी, हमरा तऽ नहि पता। लेकिन तऽ पता चलि जायत मंडे के राति के 9 बजे, जहन रुपेश भाई अपन शो लऽ के एथिन, ओहिमे गेस्ट रहथिन लगमा कॉलेज के प्रिंसिपल, ठीक छै? तऽ इहो कहानी के पर से पर्दा उठि जेतै। यानी अखन लगातार इंटरटेनमेंट, इंटरटेनमेंट, इंटरटेनमेंट और सिर्फ और मैथिली में इंटरटेनमेंट। तऽ डॉली जी बहुत बढ़िया लागल कि आइ अहाँ जुड़लहुँ, ठीक छै? बहुत नीक लागल। और मिलै छी फेर अपना सब नेक्स्ट कोनो एपिसोड में। आ उम्मीद करै छी मिथिला के बाद कुंदन के साथ अबै वाला टाइम में अहाँके साथ हरेक एपिसोड है, ओहिके लेल प्लानिंग जरूर हेतै। जय मिथिला, जय मैथिली। तऽ सब पब्लिक के जे सब हमरा देख रहल छी सबके गोर लागै छी फेरो से। आर हमर क्विज शो देखैत रहब राति 9 बजे एवरी फ्राइडे। आर काल्हि के एपिसोड के बहुत सारा प्यार करबै, मंडे बहुत बढ़िया एपिसोड आबऽ वाला छै। तऽ ताबे तक के लेल जय मिथिला, जय मैथिली। हँ, जतेक आदमी जुड़ल छी, ठीक छै। सफर 3 टा से शुरू भेल छलै, अकेले आबि गेलहुँ हँ, ठीक छै। राधे भाईजी गेलखिन, डॉली जी गेलखिन, लेकिन मेन बात हम असगरे कहऽ चाहै छी, नानी कहानी टीमके यदि अहाँ आगू बढ़बऽ चाहै छियै आओर देखऽ चाहै छी कि मिथिलाके हर घर तक पहुँचे, तऽ किछु आर्थिक सपोर्टके जरूरत सेहो हमरा सबके छै। स्क्रीन पर हमर नंबर चलि रहल यऽ, 8130679961। एहि नंबर पर अहाँ सब गूगल पे, फोन पे के थ्रू किछु सपोर्ट कऽ सकै छियै आओर मिथिला मैथिलीके बात हमसब आगू बढ़बैत रहब। तऽ प्लीज, अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ अनुरोध यऽ जे नानी कहानी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहि करने, सब्सक्राइब करू, पेज के लाइक करू। काल्हि परसू दूटा लगातार नीक शो अहाँ सबके बीच में आबि रहल छी। काल्हि मिथिला बॉयज प्रोडक्शन के साथ देखू मिथिला के बात कुंदन के साथ आओर परसू जे छै रुपेश भाईजी के साथ देखियौ संस्कृति के बारे में नव, मतलब अहाँ की कहै छै, दुर्गा पूजा, चैती दुर्गा पूजा के की विशेषता छै, ओ लगमा कॉलेज के जे प्राचार्य छथिन, प्रधानाचार्य, प्रिंसिपल, जे समझिए अहाँ सब, हुनका संगे देखबै। आओर यदि अहाँ सब सपोर्ट कऽ सकै छी ई पेज के, तऽ अहाँ सब किछु डोनेशन सेहो करियौ। जय मिथिला, जय मैथिली।